जँ जुड़थि लोक सँ लोक, वोट सँ वोट बनत लोकतंत्र केर सिस्टम। लोकतंत्र केर सिस्टम। मतदाता जुड़ल जाति बनत एहन नव कनेक्शन, एहन नव कनेक्शन। मतदाता जंक्शन, हैशटैग मतदाता जंक्शन। मतदाता जंक्शन, हैशटैग मतदाता जंक्शन। नमस्कार संगी लोकनि, स्वागत अछि अहाँक। नमस्कार नमस्कार संगी सब। अरे भारत, की भेल अहाँके? हकम अरे किया रहल छी? भारती। हम्म की कहू, जखन से ई हेल्थ केयर वाला जे एप्लीकेशन छै ने, एकरा डाउनलोड केलहुँ अछि ने, हम्म हम्म तखन से बस सबसँ बेसी नंबर बनेबाक चक्कर में बस दौड़ते चलि जाइ छी, तें हकमैते रहै छी। अच्छा, तऽ ई बात छै। देखू, आइ संजोग ई छै जे हमरा सभक आजुक कार्यक्रम किछु एहने एप्लीकेशन दऽ अछि जकर प्रयोगसँ अहाँ मतदाता सँ जुड़ल आवश्यकता सब आ जनतब सब प्राप्त कऽ सकै छी। वाह रे वाह, की बात छै, की बात छै! अरे यार श्रुति, आइ अहाँ ऑफिसक एप्लीकेशन पर हमरो ऑर्डर प्लेस कऽ दिअ कृपया। आइ हमर फोन हैंग भऽ रहल अछि बेर बेर। अरे डियर कपिल, ई फोन कहिया बदलि रहल छी अहाँ? अरे यार सुनील, जहिना हमरा पसिनक कोनो नव मोबाइल वर्जन अबैया, तखने बदलि देबै। हाँ भाई, तऽ के की ऑर्डर करऽ चाहे छी? जल्दी जल्दी कहू। एकटा कैपिचिनो विथ ब्रेड पिज्जा। ओहो, की भऽ रहल छै भाई एहिठाम? आउ आउ कल्पना, अहीं के कमी छल। श्रुति ऑर्डर कऽ रहल छथि हमरा सब लेल। ओ, तऽ एकर माने छै जे हमर टाइमिंग एकदम ठीक रहल। भाई, आब हमरो ऑर्डर प्लेस कऽ दिअ। हाँ हाँ कल्पना, आउ बैसू ने। धन्यवाद श्रुति। अरे यार, सुनलियै इलेक्शन होबऽ वाला छै। हाँ भाई, सुनलियै या तऽ हम हूँ। एकदम ठीक सुनलियै। अरे यार, हमरो अपन वोटर आईडी में अपन पता बदलबेबाक अछि। कोनो दिन छुट्टी लऽ के जायब। छुट्टी? एकर की प्रयोजन छै? ई सबटा काज अहाँके वोटर हेल्पलाइन ऐप कऽ देत। ई काज बुझल अछि, अहाँ बस कॉफी पीबैत पीबैत सेहो कऽ सकै छी। की सत्ते? हाँ, ई देखू ने यार, एहि में तऽ बहुत रास ऑप्शन छै, जेनाकि KYC app, C vigil app, booth app, PWD app, voter turn out app आ ई लिअ श्रुति, अहाँ लेल सेहो ऐप, वोटर हेल्पलाइन ऐप। हाँ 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 आ ई लिअ भाई, बाते बात में हमरा सभक ऑर्डरो आबि गेल। अरे वाह, एकदम ठीक समय पर हम सब एतऽ जमल छी। सुनू तऽ, आकाशवाणी कार्यक्रम मतदाता जंक्शन में चुनाव आयोगक डायरेक्टर IT Shri Ashok Kumar किछु जनतब दऽ रहल छथि। IT application को बढ़ावा देकर भारत निर्वाचन आयोग देश में एक सुविधाजनक प्रणाली विकसित कर रहा है, जिससे मतदाता मोबाइल फोन के माध्यम से विभिन्न एप्लीकेशन डाउनलोड कर बिना कहीं गए मतदान से जुड़ी सभी सुविधाओं का लाभ उठा सकता है। ऐसे ही कुछ एप्लीकेशंस की जानकारी देना चाहूँगा, जिससे मतदाता बिना किसी परेशानी के अपना नाम वोटर लिस्ट में जोड़ने के लिए आवेदन कर सकता है। इसे वोटर हेल्पलाइन ऐप कहते हैं। इस ऐप के माध्यम से आप अपना नाम मतदाता सूची में देख सकते हैं। अगर जानकारी में कोई गलती आती है तो इसमें सुधार करने का आवेदन कर सकते हैं। चुनाव लड़ने वाले सभी प्रत्याशियों के बारे में भी जानकारी इसी ऐप से मिल जाती है। चुनाव परिणाम की सभी जानकारी भी यहाँ पर देख सकते हैं। इसी प्रकार एक और महत्वपूर्ण ऐप है सी विजिल, जो नागरिकों को यह सुविधा देता है कि मतदान के दिन अगर पोलिंग बूथ पर यदि कोई गड़बड़ी दिखे तो वोटर इससे संबंधित फोटो या वीडियो बनाकर सी विजिल पर डाल सकता है। भारत निर्वाचन आयोग हर ऐसी शिकायत पर एक निश्चित समय के अंदर तुरंत कार्रवाई करता है। सुनलहुँ अहाँ सब? चुनाव आयोग हमरा सब लेल कते रास उपयोगी ऐप्स उपलब्ध करेलक अछि। बहुत बहुत धन्यवाद, जो बहुत नीक जनतब देलनि। आ संगी लोकनि, एहि एप्लीकेशन सँ जे सब लाभ उठेलनि अछि, आब समय अछि हुनकर एक्सपीरियंस, अनुभव जनबाक। मेरा नाम प्रतीक है और मैं मध्य प्रदेश का रहने वाला हूँ। मेरे गांव में मेरे दोस्त के जो पिता हैं, वो एक कैंडिडेट का खूब प्रचार प्रसार करते रहते हैं, लेकिन चुनाव आयोग की जब उन्होंने नो your candidate app देखी और उसका इस्तेमाल किया और उस पर उन्होंने उस कैंडिडेट के आपराधिक रिकॉर्ड्स के बारे में देखा, तो अब उन्होंने अपना विचार बदल लिया है। अब इसके बाद से हमारे पूरे गांव में चुनाव आयोग की इस पहल का इस्तेमाल खूब किया जा रहा है। मेरा नाम जोगिंदर सिंह है। सी विजिल ऐप तो बहुत अच्छा ऐप है। चुनाव के टाइम पे वोटर्स को लुभाने के लिए पैसा और पार्टीज खूब चलती है। मैंने सी विजिल ऐप के बारे में भी सुना है। अभी यूज़ करने का मौका तो नहीं मिला, लेकिन अगले चुनावों में इस ऐप को यूज़ करके गलत कैंडिडेट को कभी भी नहीं जीतने देंगे। मेरा नाम फरहत खान है। मैंने केवाईसी ऐप को देखा और उसमें मैंने ये जाना कि आप अपने कैंडिडेट के बारे में बहुत अच्छे से जानकारी ले सकते हैं। हमारी तरफ लोग वोट मांगने के लिए आए थे, लेकिन हमें पता नहीं था कि उनकी कोई आपराधिक गतिविधि में तो वो इन्वॉल्व नहीं थे। जब मैंने पता किया तो उसके बाद मैं सही इंसान को चुन पाई। मेरा नाम अरविंद कुमार है। पीडब्ल्यूडी ऐप से हमें बहुत फायदा हुआ। मेरे दादाजी की उम्र 100 वर्ष है। आज़ादी से पहले उन्हें वोटिंग का सपना देखा था और आज़ादी के बाद से सभी इलेक्शन में हिस्सा भी लिया। इस उम्र में भी पिछले चुनाव में उन्होंने बूथ पे जाकर ही वोट डालने की इच्छा जताई। ऐप के माध्यम से हमने बूथ पे व्हील चेयर का इंतजाम भी करवा लिया और दादाजी ने वोट भी डाला। उनकी आंखों की खुशी देखते ही बनती थी। संगी लोकनि, मतदाता जंक्शनक ई कार्यक्रम हमरा सब लेल अछि। आउ सुनै छी हमरा लोकनिक सेलिब्रिटी आइकॉन अभिनेता आमिर खान की कहि रहल छथि। हम अक्सर भूल जाते हैं कि इस वोट के अधिकार को हम तक पहुंचाने के लिए हमारे पूर्वजों ने कितनी बड़ी बड़ी कुर्बानियां दी थी। इसीलिए उनको याद करते हुए, उनकी कुर्बानियों को याद करते हुए आज मैं आपके सामने एक शपथ लेना चाहूँगा। ये मेरे हाथ में तिरंगे के रंग के 3 धागे हैं। इन्हें मैं अपनी कलाई पर बांधूंगा। ये नाजुक धागे उस मजबूत शपथ का प्रतीक है कि मैं न डर से, न दबाव से, न धर्म जाति के नाम पर, न पैसों के लिए, न किसी और लालच के लिए मैं अपना वोट नहीं बेचूंगा। और ये धागे मेरी कलाई से तब तक नहीं उतरेंगे जब तक मैं इन्हीं हाथों से आने वाले चुनाव में वोट न डाल दूं। ये मेरी शपथ है अपने आप को, अपने वतन को, और मेरी चाहत है कि आप भी इस शपथ में मेरा साथ दें। जय हिंद। भाई वाह, केहन हृदय छुबऽ वाला बात कहि देलनि हमरा सभक सेलिब्रिटी आइकॉन अभिनेता आमिर खान। आ आब पार हमरा सभक सिटीजन आइकॉन के अर्थात आइ कोन श्रोता की नॉलेज शेयर कयलनि अछि अपन क्रिएटिविटीक संग। हेलो एवरीवन, मेरा नाम साक्षी पांडे है। मैं शाहपुर सुहावल अयोध्या उत्तर प्रदेश से बोल रही हूँ और मैं स्टडी करती हूँ। मैं आज इस कार्यक्रम से जुड़कर खुद को बहुत ज़्यादा भाग्यशाली महसूस कर रही हूँ। मैं कुछ लाइनें इस प्रोग्राम को और आप लोगों को सुनाना चाहती हूँ। मतदान मेरा अधिकार, मतदान मेरी जिम्मेदारी। सच्चे को चुनिए और अच्छे को चुनिए। अपने एक वोट की अहमियत को समझिए। सब कामों को छोड़कर करना है यह काम। एक दिवस मतदान का, बाकी दिन आराम। ईंट एक से एक जुड़ बने महल आकार, एक एक मत से बने प्रजातंत्र सरकार। तो मैं आप लोगों से निवेदन करना चाहूँगी कि अपने एक वोट की वैल्यू को समझिए और मतदान देने जरूर जाइए। Thank you. लोकतंत्र की पहली ताकत है हमारा मतदान। जिम्मेदार यहाँ हर नागरिक की यही तो है पहचान। अपने विवेक से उसे ही चुनोगे जिसमें न हो कोई खोट। तभी तो बढ़ेगा ये देवास हमारा बिना कोई रोक टोक। जब निकलोगे और दोगे अपना। आउ आब कनि एहि घरक बैसक में चलि रहल बातचीत सेहो सुनि लै छी। अरे रवि, की समस्या छै? जखन देखू फोन में लागल रहै छै। की माय, अहाँ तऽ सदिखन दबाइते रहै छी। ई देखू, हम फोन पर की कऽ रहल छी, देखू तऽ। की कोनो गेम खेल रहल हेबै आर की? नहि माय, ई देखू ने, हम इलेक्शन कमिश्नर वेबसाइट पर किछु ऐप चेक कऽ रहल छी। अच्छा, कनि हमरो कह। एना कोना कहू, जखन साँझ में चुनावी कक्का आ कल्पना दीदी घर एती ने तखन कहब। आइ क्विज छै ने मतदाता जंक्शन पर। हेलो, केहन छी? आइ तऽ साँझ से पहिले आबि गेला कक्का जी आ तोहर कल्पना दीदी। हेलो दीदी। अरे भाई रवि, तैयार भऽ जाओ क्विज लेल आ ओहिमे हारबा लेल सेहो। हम किया हारब भला, हमरा लग तऽ सबटा जनतब अछि। भोर सँ मोबाइल ऐप्स देखि रहल छी। अरे भाई, अहाँ के दीदी अहाँ के बस खौजा रहल छथि, तऽ अब आराम करी क्विज। एकदम। आब ई देखू रवि, ई रहल अहाँक पहिल प्रश्न आ ओ अछि वोटर हेल्पलाइन ऐप में एकटा वोटर लेल कोन कोन ऑप्शंस छै? वाह, ई तऽ बड़ सहज छै। एहि एप्लीकेशन में मतदाता बारकोड स्कैन कऽ कऽ, एपिक नंबर दऽ कऽ वा फेर अपन डिटेल्स दऽ कऽ अपन वोटर आईडी के पूरा जनतब लऽ सकै छी। वोट रजिस्ट्रेशन, ट्रांसफर, शिफ्टिंग आदि ऑनलाइन कऽ सकै छथि। एकरा संगहि चुनावक घोषणा अपन पोलिंग स्टेशनक जनतब आ अपन बीएलओ अर्थात बूथ लेवल ऑफिसरक जनतब सेहो लऽ सकैत छथि। की कल्पना दीदी? अच्छा, डिजिटल फोटो वोटर स्लिप सेहो बाहर कयल जा सकै छै। राजनीतिक पार्टीक प्रत्याशी दऽ जनतब लेल जा सकै छै आ अहाँक फेवरेट काज पोलिंग डे पर सेल्फी लऽ कऽ ओकरा अपलोड सेहो कऽ सकै छी आ इलेक्शनक रिजल्ट सेहो पता लगा सकै छी। जँ कोनो शिकायत होए तऽ ओहो अहाँ ऑनलाइन कऽ सकै छी। ईवीएम कोन प्रकारे फंक्शन करै छै एहू तऽ जनतब भेट सकैया आ अरे बस बस बस, अरे थोड़े सांस दिअ, किछु एनर्जी हमर प्रश्न लेल सेहो सम्हार के राखू। प्रश्न अछि कि कोन एप्लीकेशन पर ई जनतब देल जाइ छै कि कोन पार्टी वोटक बदला नोट बांट रहल छै, बा फेर अल्कोहल, बा फेर कतऽ हेट स्पीच देल गेल, के देलक, कतऽ फेक या पेड न्यूज चल रहल छै, कहू। कक्का, ई तऽ आरो सहज छै। आइ काल्हि हम सब गोटे एप्लीकेशनक संग जागरूक भऽ चुकल छी। सी विजिल ऐप, जकरा अहाँ अपन मोबाइल फोन पर सहजता सँ डाउनलोड कऽ सकैत छी। अरे वाह रवि, अहाँ तऽ किछु बेसिये तैयारी केने छी। आ आब पार अछि हमर। अहाँके ई कहबाक अछि जे बूथ एप्लीकेशन मे की की फीचर्स छै? अरे संग संग चाह आ जलखै सेहो तऽ लैत चलू। अरे वाह, की सिंगारा छै भाई। बूथ एप्लीकेशनक माध्यमे पोलिंग पार्टी वोटर के सहजता आ शीघ्रता सँ चिन्ह सकै छथि। आर तऽ आर बूथ पर वोटिंग परसेंट के जनतब रियल टाइम में भेटै छै। एकदम ठीक कहलहुँ रवि अहाँ। पीडब्ल्यूडी एप्लीकेशन आ केवाईसी एप्लीकेशन दऽ कहू। वाह काका, प्रश्न पर प्रश्न। मुदा आइ हम पूरा तैयार छी। पीडब्ल्यूडी एप्लीकेशन में अहाँ दिव्यांगजन सब लेल व्हील चेयरक प्रबंध करबा सकै छी। आर तऽ आर दृष्टिबाधित मतदाता लोकनि लेल ट्रांसपोर्टर के सुविधाक व्यवस्था लेल मांगो कयल जा सकैया। तऽ बात आयल केवाईसी ऐप केर। केवाईसी अर्थात नो your candidate app के माध्यमे अहाँ अपन चुनावी प्रत्याशीक आपराधिक बैकग्राउंड सेहो पता कऽ सकै छी। अरे वाह रवि भाई, रवि लेल जोरगर थपड़ी हेबाक चाही। आइए हम एकरा दबारने छलियै फोन यूज करबा पर। आइ हमरा की बुझल छलै जे हमर बेटा चुनाव से जुड़ल जनतब सबके बुझि रहल अछि। अरे आइ तऽ कमाल कऽ देलू भतीजा। आब समय भऽ गेल अछि जे हमरा लोकनि ई कार्यक्रम सुननिहारसँ पूछी एकटा प्रश्न। भारती, पछिला बेरक प्रश्नक उत्तर कहि दी? एकदम। तऽ एपिसोड 4 केर प्रश्न छल, बीएलओ अर्थात बूथ लेवल अधिकारीक नियुक्ति के करैत अछि? एकर ठीक उत्तर अछि इलेक्टोरल रजिस्ट्रेशन ऑफिसर। तऽ आब विजेताक घोषणा। ठीक उत्तर दऽ कऽ भाग्यशाली विजेता बनला अछि विशाल त्र्यंबक राठौर, शकुंतला नगर, जालना, महाराष्ट्र। अहाँके बहुत बहुत बधाई। भारत निर्वाचन आयोगक सौजन्यसँ अहाँक पुरस्कार अहाँक देल गेल पता पर बहुत शीघ्र पहुँच जायत। हमरा लोकनिके उम्मीद अछि जे अहाँ हमरा सभक ई एपिसोड बड़ ध्यानसँ सुनने होयब। तऽ आब आजुक एहि एपिसोडक प्रश्न सुनू। तऽ संगी लोकनि, एहि बेरक प्रश्न अछि, चुनाव मे प्रत्याशी सभक विवरण दऽ सटीक जनतब लेल कोन ऐप उपयोगी अछि? प्रश्न एक बेर फेर, चुनाव मे प्रत्याशी लोकनिक विवरण दऽ सटीक जनतब लेल कोन ऐप उपयोगी अछि? अपन उत्तर पठबैत काल ध्यानसँ लिखू। सबसँ पहिने लिखू एपिसोड संख्या, ओकर बाद प्रश्नक उत्तर, अपन नाम आ पिन कोड सहित पूरा पता। अपन उत्तर हमरा सबके व्हाट्सएप कऽ दी। हमरा सभक नंबर अछि 9 9 9 9 0 3 1 9 5 0। आब हमरा लोकनिके दिअ अनुमति, भेटब अगिला सप्ताह। ताबत धरि लेल नमस्कार। जँ जुड़थि लोक सँ लोक, वोट सँ वोट बनत लोकतंत्र केर सिस्टम। लोकतंत्र केर सिस्टम। मतदाता जुड़ल जाति बनत एहन नव कनेक्शन, एहन नव कनेक्शन। मतदाता जंक्शन, हैशटैग मतदाता जंक्शन।